गे दाइ गे आइ रक्षाबंधन की छै। कहै छी? कहली कि से आइ हमर भैया आबिए, से राखी मिठाई सब आनि दियौ ने। बाप रे बाप। देखी, भैया आबै हो, राखी मिठाई ला दिए। भाई कमा के दो गेलो हमरा बेटा के, जेते रोआब से बजै छी। माई की बाजै छथिन ई? तऽ से तऽ कहै छियौ, कहे नहि है औकात होइए ला ने आ ओहि राखी भीख आ मंगा मिठाई के बना। बिल्टुआ के तू नाम नहीं लऽ सकै छ, बुझला कि नहीं बुझला? हाँ। हमरा भाई, हमरा के कहे के कहू, हमरा भाई के बारे में कुछो नहीं बोलू। भाई के बारे में नहीं कुछ कहो हैं। आई रक्षाबंधन के दिन है, तुरंत खाना पीना बना लगा बना हमार आ बहन कहि दै बहनों छियौ, सब या हमर बेटी आबि रहल छै, दालि भात और रंग बिरंग के तरुआ आ ओहि पर पापड़ चरौरी आ दही से मंगवा दिए बुआ रे। मैं तू जबी नानी गाँव? तऽ जेबै ने हम। तऽ तैयार कहाँ भेली है? हम तऽ तैयारे छी आ एगो खाना बात सुन। खाना पीना पूरा बना के तैयार रखी, हमर बहिन बहनों सब आ रहल हन। हाँ। हाँ। जब तक हमरा सब कुछ नहीं आन देबै तब तक हम कोनो काम धंधा नहीं देखी, करब। देखी। खाना उना हम नहीं- जबान लगै छै, जबान लगै छै गे। जबान आँय? तोरा तोरा कहै छौ खाना पीना एते बना। जुबान लड़ेबे तू हमरा खाइ ले बेटा प्यार से? भका छिका राखी बनबे। तोरा समझा दे छियौ, अपना अथी में रह के बजिए हमरा बेटा से। तोरा बाप भाई के एते धर्मशाला नहीं छै जब भिखरिया है तो यहाँ पर राखी बनावेला। आ फोन करके मना कर दिया ही कि नहीं आवेला। कैला नहीं? हमर बेटी जमा सब आयत, हमरा हिंताई भ जायत, हमर जमा देख के हंसत, कहते केहन भिखरिया के माय बजा लेलिए। अरे भिखारी है चाहे कुछ है, फिर भी तो हमर भाई है ना। हाँ, आ एक साल के पर्व है, आ एक साल के पर्व। एक साल के रहे या 2 साल के रहे, रक्षाबंधन गरीब के लेल नहीं तोरा होइए। हिम्मत केना अमीर के हिम्मत लेल केना होय? रक्षाबंधन होइए। सबसे तू मुंह लगबै छी गे, हिम्मत केना होय? हम आँय नौकर बन कर आय घर में नौकर, आ जे जे कहियो से से कैल कर। अपना मन से नहीं कह देबो कोनो काज। आ अपना मन से चलबी तो नट्टी पकड़ के आ मच्छर के डाहि देबो, धोछिया कहीं के। जो जो तैयार बना तू। निराशी कहीं के। नानी गाँव जो। हम जायब नहीं तो याद हो छिलौ बैसल रह। मेरी बहना, ये राखी के लाज तेरा भैया निभाएगा। ओ मेरी बहना, ये राखी के लाज तेरा भैया निभाएगा, तुझे दिल से न कभी भुलाएगा। ओ मेरी बहना, ये राखी के लाज तेरा भैया निभाएगा। बाप रे भाई, आइ रक्षाबंधन छै और बहिन हमर बेसब्री से इंतजार करैत हेतै कि भैया हमर कखनी एता, भाई के कलाई पर राखी बान्हब। ताहि दुआरे हमहूँ नहा धो के तैयार भऽ गेलियै, कपड़ा उपड़ा पहिर लेलियै आ जा रहल छियै बहिन के गाँव, बहिन के दूरा पर, आ राखी बान्हबै आ खूब हँसी मजाक करबै दुनू भाई बहिन मिलके, किएकि बहिन सब साल भरि इंतजार करै छै कि भाईके हम राखी बान्हब। आइ साल भरिके बाद पाबनि एलै हँ रक्षाबंधन। आइ भाई बहिन के प्यार वाला पर्व छै। बहना दीवानी है पर वो समझ ए बमा पुराली। की भेल? अहाँ सबके चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाही हैं? की है? कोन अरे गलती अपन केलियै? भाय भाय आ दोसर के भाय भाय नहीं। अपन भाय के लिए बड़ा इंतजार करै छै कि हमर भाय आयत आइ रक्षाबंधन में तऽ राखी हमरा राखी हम बान्हब भाय के आ भाय से गिफ्ट लेब, आ दोसर के एनाहिते भी आशा रहै है कि हमर भाय आयत तऽ हम भायके हम राखी बान्धब। से अहाँ सब एते निर्दय इंसान जे ओकरा मारै छियै, पीटै छियै आ एगो राखी ला के नहि देलियै हन हैं, बेइज्जती करै छियै। तऽ अहूँ के पता चलि गेल? पता कि किया हम नहि चलतै? पुतहु हमर के कनिया राखी सब ला बात के नहि कहलक हन देलियै। हमरा। अपना पुतहु के मिठाई ला के नहि देलियै। एते जे अहाँ सबके बुरा लगैया तऽ अहाँ सब खरीद के दऽ दियौ, से तऽ औकात है नहि आ दोसरा के शिक्षा दै छियै। एक ने? मिनट, खरीदे के बात नहीं कहू। अरे हमरा सबके भगवान एते बड़का दिल नहीं देने ना, बे सब गरीब छियै मगर दिल एते बड़के है। अरे एगो ने 10 गो खरीद के देबै, मगर अहाँ सबके जैसा इंसान हम सब नहीं छी निर्दय। हमरा सबके सोच ओहन नहीं छै। अरे सभक बहिन तऽ अपन बहिन आ हमर बहिन तऽ सभक बहिन हमसब बुझै छियै, समझ गेलियै ना? और अहाँ सब चंडाल आदमी सब छी बिल्कुल ही। ओ हट। तऽ अहाँ हमरा समझाबै छियै? अपना तऽ एक पाइके बुद्धि नहि यऽ आ दोसराके बुद्धि सिखाबै छियै। हमर पुतहु है, हमरा की करैके छै, नहि करैके छै, ओ हमर मैटर छै। अहाँ बीचमे बजनाहार के, से हमरा कहू तऽ। नहीं नहीं, सही बात है। हम बजनाहार के? हम तऽ पागल आदमी, हमरा बुद्धि नहीं तऽ हमरा बजनाहार के? मगर कोनो कोनो एहन बात होइ ना, बजे पड़ै छै इंसानके, आ जब तक इंसान नहीं बजतै ना तब तक ओकरा आ बातके दबाबैत रहै छै। आँय अहाँ की बुझै छियै अहाँ सबसे बड़का महान आदमी छियै महान नहि महा घटिया आदमी छियै अहाँ सब महा गिरा हुआ एहि समाजमे सबसे गिरा हुआ आदमी सब अहाँ सब छी अहाँके घरक लोग यऽ चुपचाप से रहू तेनाहिते अपन खून ना तेनाहिते दोसर के खून समझ गेलियै ने एहन नेत नहि राखू आ ई अच्छा। ई पर्व रक्षाबंधन के समय ना ई ना साल में एक बार आबै छै आ बेसब्री से भाई बहिन इंतजार करै छै जेना अहाँ इंतजार करै छियै तेना तऽ हरेक बहिन इंतजार करै छै अच्छा। बुझलियै ना तऽ आ ओकरा अहाँ पानी हमरा- मनसूबा पे अहाँ पानी फेरै छियै चुपचाप से रहू हमरा भाई के लेल की प्रेम छै हमर भाई हमरा लेल की छै ओ हमरा पता छै हमरा भाई के एते औकात है ना कि अखन जे कहबै कि भाई हमरा गिफ्ट में औकात। जमीन चाही औकात जट्ठा केकरा कहै चाही छै? हाँ। तुरंत लिख देतै हट, आ उ लोभी कहीं। फिकरिया एहन खानदान के है औकात। ओकरा तऽ एक रुपया के औकात नहीं कि बहिन के नीक कपड़ा लत्ता चूड़ी लहठी कुछ नहीं पहिरा अरे एक रेशम के धागा अगर भाई भाई के कलाई पर बहिन बांधे छै ना तो वो सब सोना से भी बढ़ के होइ छै चांदी से भी बढ़ के होइ छै हीरा से भी बढ़ के होइ छै एक रेशम के धागा हर अहाँ सब पैसा पे तोले ओ छियै रेशम के धागा धन दौलत के पे धागा तोले नहि बुझै छियै छियै हम। उ नहि छै बुझलियै कि चलि नहि जाओ काम करू अपन जाओ काम करू कते मोट धान सबमे घास भऽ गेलै से नहि जाने कमाहू ला कहै छै यौ कतऽ जाइ छै ढोरबा हाँ भौजी जाइ छै कनि खेत तरफ जाइ छै खेती देखै लए आइए हाँ अहाँ सब किया एना करैत रहै छियै क बुझियौ हम कथी कहै छियै का आँय अहाँ अपना घरवाली के नैहरा किया नहि जाय दै छियै ने नैहरा जाय दै छियै ने भाई के बजाबऽ दै छियै एना अहाँ किया करैत रहै छियै देखियौ ओकरा जे है घरके लोक सब जे है सी नंबर के बदमाश है है ना हमरा जे है दहेजमे सामान गैठ कऽ नहि देलक ताहि दुआरे हम जे है वएह दिनसँ प्रण बान्हि लेलियै कि तोरा दरवाजा पर हम तोहर बेटी जेतौ आ नहि एतौ है ना एहन एहन थोड़ी होइ छै ओहि दुआरे ओकरा नहि जाय दै छै ओतऽ पर अरे माय बाप जन्म देने छथिन आ हुनका से केना अहाँ अलग कऽ देबै ओतबे नहि हर बहिनके हर भाईके रक्षाबंधनमे इंतजार रहै छै कि हमरो बहिन आयत तऽ राखी बान्हत हमरो भाई आयत तऽ हम राखी बान्हब मुदा ई सब रिश्ता अहाँके लेल कोई कोई अनमोल रिश्ता नहीं है कुछ नहीं है अहाँके कोनो अनमोल रिश्ता नहीं आँय? कोनो अथी नहीं है का जाहि घर के आब जे बहू बन के रहलै तऽ जिंदगी भर आब एतै पर रहो आ ओ नहिरा के बात बिसरि जाओ हाँ एना केना जब भऽ रिश्ते सकै छै? नहीं है आ एतऽ जे है दामाद के कोनो वैल्यूए नहीं है बेटी के वैल्यू अरे रहतै बेटी के दामाद के उ रिश्ता बाद में लेकिन पर्व तिहार में जाय दियो भाई बहन के पर्व है रह दियो मनाब दियो नहीं जेतै अच्छा ठीक अहाँ नहीं जाय दै छी तऽ आबऽ दियो भाई के नहीं तऽ अहाँ के तामस से गुस्सा तऽ अहाँ नहीं जाओ मुदा कही कि जो तू राखी बान्हि के आ ओ भीख मांगा ओकर भाई जे है एतऽ नहीं आ सकै है हाँ यो ओकरा ढोलवा बौआ। एहि घर के दरवाजा नहीं खुगल है प्रेम के दौलत से नहीं तौलल जाइ छै अहाँ बात किया नहीं बुझै छी अरे जखने प्रेम के दौलत से तौलबै ना तो प्रेम प्रेम नहीं रहै छै प्रेम एक स्नेह जे होइ छै जे अपनापन जे होइ छै जे इंसानके कखनो खत्म नहि होइ छै माय बाप छै जे जन्म देने छथिन भाय बहन छै जे साथे खेलकै पिलकै बढ़लै आओर हमेशा प्रेम की तरह अपन भाय बहन की तरह रहलै ओ बंधन से ओ रिश्ता से अहाँ कोना अलग कऽ देबै नहि करू ई सब रिश्ता बहुत अनमोल रिश्ता होइ छै जिंदगीमे केना पता लागल जे अपना बहू के नहीं जाय देलियै हम हमरा कनिया कहलक ई सब बात अरे आराम अहाँके चाची घर के जेबै तऽ घर पर सीधे हम जे है अहाँके घर में जे भी बात होइ छै ने अहाँके माय खुदे धिंधोरा पीट के कहि दैया कनिया किया कहत अहाँके मतरे काल रही भेटल तऽ कहै कि धो छिनहरा जाय लागी हल्ला करे एना करे ओना करे जे हम जाय नहि देबै तब हम कहल किया नहि जाय देबै तो अपने ने कहल कि आइ किया जाय देबै एना बहुते रंग के बात कहे लागल तऽ देखियौ देखियौ घर के गार्जियन के हिसाब से जे है घर के बहू के चले के चाही ई नहि कि अपना मन से आँय अहाँ शादी केलियै ने खरीद नहि लेने छियै बुझलियै ने जते अहाँके अधिकार यऽ बहू पर ओते ओकर बापो मायके अधिकार है अपना बेटी पर किया एतै ओकर बाप माय आ किया ओकर भाई एतै आँय आइ दरवाजा पर ओकरा टपे नहि देबै हम रिश्ता हम पहिले हे खत्म कऽ लेने छियै ओकरा से अहाँके समझाय ला बात बेकार करै यऽ छी का। बुझली रिश्ता खत्म करे से खत्म नहीं भऽ जाइ छै आ एते तामस में जे रहबै तऽ जिंदगी में ना अहाँ ओकरा देखबै तऽ अहूँके ने कोई देखत अरे प्रेम से चलू एक दूसरे के सम्मान करू मिल कऽ चलू नहि जानी कोन रिश्ता कब काम आबि जाइ छै लेकिन अहाँ सब देखू एते जे बहिन जिद हमरा नहि पड़ल समझायल रहबै करू तऽ हमरा नहि समझायल करू हम अपन घर अपन तरीका चलायब कोई आदमी जे कहतै जे बौआ हे एना कऽ चलाब तऽ ओकर बात थोड़े हम करबै आँय हमर घर हमर मर्जी जेना मन देखियौ। तेना चलाब देखियौ दूसरा कोई समझेबे करत नीक बाते बतायत केना मिल कऽ चल एना कऽ कऽ चल आ समझो या नहि समझो ई तऽ अहाँके मर्जी यऽ हम हाँ, तऽ हाँ, नीके बात कहब कोई ठीक दिक्कत है नहि। जाउ गोर लागै छियै नीके रह दाइ बढ़िआँ छी हँ भैया हम बढ़िआँ छियै तू नीक छह हँ हम नीक छियौ कहलियौ आबै छियौ हम राखी बनवाबै लए तोरा घरे भैया हम तोरा ओहि लागी फोन केलियै कि से तू नहि आबऽ हमरा यहाँ देखी दाइ केहन बात कहै छी आइ भाय बहिनके पर्व छै, साल भरि पर एक बेर रक्षाबंधन आबै छै, तऽ केना नहि हम तोरा दूरा पर अइयौ। भैया तोरा तऽ पते है कि हमर सास हमर घरवला नीक नहि है आर ओकरा बोललियै कि हमर भाय आबे राखी हमरा आनि दू मिठाइ आनि दू तऽ हमरा मारबो कयलक आ हमरा गारियो बकलक भैया। अरे की करबिही, इंसानके गन्दी सोच आ प्यारके मोच कहियो आगे नहि बढ़े दै छै। तेँ दुआरे ओकर सबके गन्दा सोच छै, रहै दही, लेकिन भाय बहिनके जे पवित्र रिश्ता है ओकरा थोड़ी हम खत्म कऽ सकै छी ओकरा सबके डरे। नहि भैया, अगर हमरा सामनेमे अगर तोरा बेइज्जती करतौ तऽ हमरा नीक लगतै? तूहे कोई बताबऽ। बात नहि बहिन, हम बेइज्जती सहै लए तैयार छियै, लेकिन राखी बनेबो तऽ तोरे से बनेबो, हम रास्तामे छियौ। नहि भैया, हम तऽ कहबऽ कि तू नहि आबऽ सेहेमे ठीक रहतै भैया। देखी केहन बात तू कहै छी बहिन, हम आबै छियौ, बिना राखी बन्हेले हम काज नहि नहि जेबो वापस। हम आबै छियौ, राखी बन्हा लेबौ तकर बाद चलि, नहि कुछो खेबो तोरा दूरा पर, पानिओ नहि पीबो। तऽ सुनऽ ने भैया, अगर तू आबे ला जिद करै छै तऽ आबऽ, पर उधरे से तोरा राखी लेके आबेके पड़तौ। ठीक हो से हम राखी मिठाई सब धऽ लै छी। इमरजेंसी भऽ गेलै घरमे। ओहो हो, अच्छा कोई बात नहीं बहिन, कोई बात नहीं। कते दूर हम जाइए अच्छा खोजे। दिखे, अच्छा रख रख, हाँ कोई बात नहीं, खुश रह। कथी भेलै यौ? हाँ कुछ नहीं। केकरा से बतियाइत चलै छी? हमर बहिन के फोन आयल छलै, ओकर ना ददिया सास छलै से मरि गेलै, कहलकै कि भैया छुतका लग गेल तऽ नहीं आ पेबा। हम कहलियै, राखी कोई में? बात नहीं। हाँ हाँ, राखी में। हाँ तो सही बात है, तो छुतका में तो नहीं ना बन्हाई छै। हाँ एम्हर से आउ ना, बात। रास्ता पेरा है, कन गाड़ी वाड़ी चलै छै। आ रह दियौ ना, अभी कोन गाड़ी वाला जाइ कहलियै छै। हाँ आइयो गाँव घरमे केहन केहन लोक सब रहै छै, आँय, कते बड़का निर्दयी इंसान सब छै। हमरा बोझाय ओकरा अन्दर ना दिल नहि, शैतानक दिल छै लागल। आँय, ई ढोरबाके घरके लोक सब केहन है, अपने कसाइ मायो कसैनी है, एना कहीं भेलै हन? दूर जी। ई रक्षाबंधन के कहै छै ने कि समयमे जेहने जरा तेहने फुनगी, तऽ से मती सब ओकर सबके बुद्धि भ्रष्ट भऽ गेल है। एकदम भ्रष्ट भऽ गेल है। आइए बहिनके बेसब्रीसँ इंतजार रहै एहिके दिनमे कि हम अपना भायके कलाई पे राखी बांधब, खुशी खुशी आइ त्योहार काल्हि के जमाना मनायब। तेहन भऽ गेलै ने बौआ, जे लोक देखै छै पहिले कते नैहरा ससुरा लोक अबै छलै जाइ छलैया, बाप अबै छलै, भाय अबै छलै, के के सब अबै छलै। आया तऽ जहिया से मोबाइल चलैया तहिया से तऽ सब रिश्ता से दूरिये भऽ गेलै। एगो रक्षाबंधन में लोक तऽ कनि अबै छै भाय से मुलाकात, जे नैहरा जाओ चाहे हियाँ आबै, तऽ रक्षाबंधन ऐसन त्योहार है जे बहिन भाय से मिलै छै। सही ओना तऽ बात है। टाइम केकरो पास थोड़ी रहै छै, फोन से बतिया लेलक भऽ गेलै। बतिया लेलक मुदा भऽ पता नहि गेलै। राक्षस सब है मगर की बेचारी कहै छै। देखियौ छोटकी सी अपन भायके बेसब्री से इंतजार करे है, साली आर सजा के, आ सासुके कहलकै कि मिठाई ला दिअ ना, घरवला कहलकै कि राखी ला दिअ ना, अपना भायके कलाई पे बांधब। ताहि खातिर ओ ओहि कनिगो महिला के सब बड बुढ़िया माय चढ़ैनी मारलकै हन है, सब बुढ़िया। ओकर मतारी चढ़ैनी है, सिखैनी है, जेना जेना मतारी कहै छै तेना तेना ढोरबा करै छै। आ हमहूँ जे समझेलियै कि एना नहि करियौ, जाय दियौ, भाय बहिनके प्रेम है, जाय दियौ चाहे आबे दियौ, नहि हम जाही नहि देबै, हमरा एना कयलक ओना कयलक। अरे बात बिसरबिही तब ने आगे बढ़ै छै लोक, आ पुराना बात अहाँ धैने रहबै तब तऽ जिंदगी भर अहाँ ओहने धैने रहि जेबै। सही बात आँय? है, आँय? तऽ लोक भी बिसरै छै, भूलै छै, केहनो भेलै तऽ अपन अरे होय तऽ बिसर के आगाँ बढ़ै छै, लेकिन जेकरा एकरा पास सबके नहि भाय नहि रहै छै तऽ ओ भगवान से कामना करै छै कि हे भगवान काश एगो भाय दिता, आ जकरा पास बहिने रहै छै भगवान से कामना करै छै हे भगवान हमरा बहिन किया नहि देला जे आइके दिन हम राखी बंधबैतु, अपना है ना? सबमे अगर जकरा पास राखीके सब सही कुछ बात रहै है, हाँ, रहते हुए भी ओकरा सताबै है और अपना के मानदान करे है, दूसरा के अपमान करे है, ई कहाँ के नाइंसाफी जाय भेलै दियौ, ये? की कहै छी ओहन सबके बारे में? हो जी, एक नहीं बात समझे वाला है, सुनू मत ना। समझाओ ओकरा सब। सुनू ना, हम अहाँ से एगो बात कहब तऽ बुरा नहि ने मानबै? कथी? देखू, हम अहाँके तऽ भौजी भौजी कहै छली, मगर देवर भौजाइके तऽ कभी भाइयो बहिनके रिश्ता होइ छै आ मायो बेटाके रिश्ता होइ छै, है ना? बर भौजाइ मायके समान होइ छै, बहिनके समान होइ छै। भौजी देखू, हमर बहिन तऽ नहि आ पायत, हम अहाँके बहिने समझिके कहै छी कि हम जायवला छलियै, बहिन हमर अयतै ने, बहिनेके लिए हम राखी खरीदलियै छल कि हमर बहिन एतै तऽ हमरा बान्हतै। एक काम करू ने, आइके दिन हमर कलाई केना सुना रहतै, हमर बहिन कहलकै छल कि भैया राखी लऽ लिहऽ आ केकरोसँ बन्धवा लिहऽ, बुझलक कि नहि? अच्छा ठीक है, है ना? अहाँ के बहिन भेजलियै राखी ना? हाँ, हाँ, हाँ। तऽ ठीक है, अहाँ हमरा घरे आबू, हम बान्हि। नहि, अखन ते बान्हि दिअ ने बहिन, अखन ते बान्हि दिअ कोई ने। बात नहीं। ना। अरे अरे हम कहबै कि भौजी छलै ने ओकरे हम अथी ककरो से दीदी बन्हा कहि लियौ, देलियै, उएह लेकिन बान्हि बहिन देलकै। भेजने रहै छै ना। अरे केकरो तऽ ऐसे बहिन नहि छै अपन कि- बहिने ना भेलै, हाँ, हाँ। है ना? तऽ ककरो से बन्हा लेबै तऽ चलै हाँ, छै। कियाकि हमर बहिनके तऽ देखै छियै अथी भऽ गेलै, छुतका लागि गेलै, नहि आ पेतै तऽ केना ओकरा कहबै? चलू बढ़िआँ है, आइके दिन हमरा राखी बाँधलहुँ, हमरो कमी पूरा भऽ गेलै बहिनके एहसास, आओर अहूँ अपना भायके लेके कलाई पर राखी बान्हि देलियै। हमरा हाँ, कहबै से तऽ हमर भाय जे यऽ हर रक्षाबंधन में नहि गेली हाँ। तऽ छड़ा चलि आयल। हाँ हाँ तऽ हमरा घरवला से ओइसँ नहि बान्हे दैए, जाय दैए, जे भी कुछ रहे लेकिन हमरा चलू सास ससुर सब जाय दे ठीक है जाए। अहाँ के लिए गिफ्ट हम अपना घर पर रखने रहब। अच्छा, कनिया के ऐसन कहबै कोनो कि बात एक नहीं पल्ला बौआ। साड़ी अहाँ के देत। आहा ठीक है ठीक है जा। जाइ छी दाय, ये दाय टुनिया। भैया हाँ गोर लागे। नीके रह, नीके रह। देखी सब कुछ हम लऽ एलियै हन, ले एहिमे लऽ जो। एहिमे मिठाई छौ, राखी छौ, फूल छौ, सब कुछ हम एहिमे धऽ देलियौ हन, ले आ सजा के लेने आ थाली। ना भैया बैठ। ले एहिमे मिठाई हो, देख लही, बुझली ही? ई वाला थाली में रखि कऽ तकर बाद सजा के भैया लेने। तू बैठ, हम आबै छियै। बाप रे बाप, आँय, हमर बहिन मना कर छलै कि भैया नहि आबा, केना नहि एतियै? दू गो ने चारि गो दर दुनिया में एगो भाई एगो बहिन छी। आ हम तऽ कहलियै कि भैया इहो बेर हम तोरा नहि राखी बहान पैबऽ। केहन बात कहै छी बहिन, रक्षाबंधन में कहीं हम नहीं एबै। ले गीत गो आ गीत गा के बढ़िया से रक्षाबंधन मन दिल खोल कऽ दिल खुश कऽ के तकर बाद तोमा राखी बांध। सही बात कहै छी भैया, जल्दी से हमरा बहान दै छै। पता है कि तोरा हमर सास आ दूल्हा के बारे में। धूर के का नाम लै छै, ओकर सबके नाम नहि ले, झूठो के नाम लै छै। अखन ओकरा बजे के बीमारी, ओकरा सबके बजे दही, ओहिसे कोन टेंशन है, कोन दिक्कत है? की बताइए भैया, आबे से तोरा से पहले आबे से पहले हमरा खूब मारने मारलक। बहना ने भाई के कलाई पे हो, बहना ने भाई के कलाई पे प्यार बांधा है, रेशम की डोर से संसार बांधा है। बहना ने भाई के कलाई पे प्यार बांधा है, रेशम की डोरी से संसार बांधा अरे है। भिखारिया, संसार किया ने, संसार किया ने बनतै? आय अपना तो काज छलो नहीं बनावे के बहिन के क्षमता, लेकिन कुत्ता पर चट्टा नहीं तो बहिन के हियां आके आ सोहर गाबि रहल छी, सोहर। देखू ना देखू माय, हमरा जे कहे के हमरा मारू पीटू गाड़ी बकू हम बर्दाश्त करब, हमरा सामने हमर भैया के कुछो नहीं बोले। जो छी देखो। बोलबे तू, जुबान लड़ेबे तू हमरा फिर से? हमरा आइ के दिन में हमरा बहिन के नहीं मारू, आइ रक्षाबंधन के दिन छे, ओ, के आ भाई के रे? सामने में बहिन के नहीं मारियो। आन दिन अहाँ गारि दै छलै, बेइज्जती करै छलियै तऽ चलै छलै, लेकिन आइ भाई बहिन के पर्व छै, आ भाई के सामने बहिन के मारबै आ बहिन के सामने भाई के बेइज्जती करबै तऽ फेर हमरा से बुरा कोई नहीं होत। जब एते हानि गरान होय तऽ किए ने बहिन के बियाह भिखरिया यहाँ कैले? आय कादून कोठा वाला घर आ बाबरी वाला बोर जे खोजली तऽ ओते ओहिमे भोचर चाही ना, बस ओते करू। चाही ना रे। अहाँ सबके इज्जत हइये नहीं है, कोन बोले के मुँह लऽ तमीज के हइये एले नहीं है। हन? कोन मुँह लऽ के एले हन तू एकरा एतऽ? सबसे मुँह हम नहि- ककरो मुँह लऽ के नहीं एलिहन, बस अपना बहिन रिश्ता से तऽ मिले उएह दिन हम खत्म कऽ लेलियै का। आइ भाई बहिन के पर्व छै, बस अपना बहिन से एलिहन राखी बन्हबेला, राखी बन्हा लेलियै, बस बात खत्म भेल। एते भाई बहिन के पर्व के क्षमता हो देखू तऽ माया। बहिन के लऽ जो, लऽ जो साथे माय, बहिन के, देखू, लऽ जो साथे हमर बहिन के। हमर भाई पर हाथ नहीं उठा। जो धोती जो। फिर देखो हमरा बहिन के गोटिया नहीं तोरा मारबौ नहीं हम, मारबौ तोरा बहिन के। मारबौ आ भाइयो के मारबौ हम। कुत्ता बिलाई के जलमल पर चट्टा के भाई आ जलमल, बहिन। कुकुर के जलमल। आय बाप रे बा, एक राती के लेल अंगना से बाहर की निकल गेले बउआ? ई त अपना भे के बजा के आ सोहर गबा। देखी गे, ना दहे लड्डू आनि देलही ना राखी आनि देलही, तऽ ई लड़का कतऽ से? कतऽ बुझाइ से जे- भीख मांग के लायल जरूर हो। बुझाइ तोर पैसा चोरा कऽ तो खा गेल कोन। हमरो बुझाइया चोरनिया। ये कहाँ से पहले लिखा? पाई कहाँ अरे से? एकरा कथी कहै छी? छोड़ि पाई दियौ। कहाँ से ली? एकरा हाथ नहि लगा सकै छी। पाई कहाँ से लगाई? अहाँ सब नहि खरीद ले तऽ हम खरीद के लेलियै, ओ हम मार्केट से खरीद के लेलियै एकर तऽ हम हम लड्डू आ सब मिठाई। कहियो लड्डू नहि खैले छियै ना, अहाँ लड्डू लऽ के एलियै तऽ हम सब खैबै। देखी रे बौआ, स्वाद कहिया कि लड्डू में पिलुआ किए खटखट करे है और काट त छलक जे नहीं पाई मिठाई रहतै आबै छै। तब ना जे कीमती लड्डू खरीदतै, सस्ता वाला उठा के लऽ जेतै 50 रुपैआ वाला। अरे हाँ, रक्षाबंधन मिठाई से नहीं होइ छै, सिर्फ एकटा धागा से होइ छै। ओ तऽ मुँह मीठा करे के लेल, तऽ मुँह में चीनियो धरेतै मिश्रियो धरेतै ने तऽ मुँह मीठा भऽ जेतै, बुझलियै ने? अहाँ सब मिठाई के कथी करै छी? एते बड़का बड़का ज्ञान वाला बात बजै छियै लेकिन औकात 1 रुपैया के नहीं है। हमर अहाँके गछ बड़ औकात है, अहाँके की औकात है? इज्जत है बोले के तमीज है। ए, तमीज अहाँ अरे सीखू। गरीबो छियै तऽ इज्जतदार छियै, अहाँ नहीं तऽ नहीं छियै, अहाँके बेइज्जतीदार छियै। बाप जे है गछ के हमरा सामान नहीं देलक, रिश्ता तऽ वएह दिन हम खत्म कर लेलियै ओकरा से। आँय शुक्र आ, मनाओ कि गाल बहिन बनबै के छी अहाँ, गाल। मिलेली कनिया बना के, नहीं तऽ ई बहिन के कहियो बियाहो नहीं होइत रह। के करतै? तुम्हारे यहाँ के बहिन रह जात रह या सारी ठेल उम्र। पठेल मौगी से के करतै बियाह? आँय हमर बेटा के अखन उम्र नहीं है, आ ई बुढ़िया से हम अपन बेटा के बियाह कऽ देली। बस करू, हमरा आबे से अहाँ सबके जलील होय है ने? हाँ, बेसी हाँ। है तऽ हम नहीं रहब। बस हम राखी बनाबे ला छले। भैया, बहिन। हम भी तोरा जरे जाबे भैया, आब हम घर में नहीं बहिन, केहन बात कहै छी, केहन बात तू कहै छी। नैहरा से बेटी के डोली उठै छै, ससुरा से अर्थी उठै छै। आब की करबै? नहीं खा, नहीं खाना, हम राखी बना लेली, बस हमरा मन खुशी भऽ गेल, हमरा कुछो नहीं चाही। हम तोरा कहने रहियो आबै से पहिले ना कि हम तोरा एतऽ के पानिओ नहीं पीबो, कियाकि जे घर में इज्जत नहीं ओहि घर में जाना भी बेकार है। तैयो हम चलि एलियो तोहर बात मानि के, कियाकि तूहूँ आशा जोने छी, बटिया जोने छल कि हमर भाई आयत राखी बने। आब हमरा राखी बांधि देला, आब कोई टेंशन नहीं है, हम जा रहल छी। तोरा इज्जत आ हमरा इज्जत नहीं हैं? आई दरवाजा पर तो बाय टपिया बउआ, बुझला कि नहीं? हाँ नहीं यार, निकाल अतः से। लेकिन हमरा बहन के कोनो चीज के दिक्कत नहीं होई के चाही। अगर हमरा बहन के दिक्कत होते तऽ सोच लिया, बहिन हमरा हाथ पर राखी बांधे छै आ रक्षाबंधन के मतलब की होइ छै, बहिन के रक्षा केनाइ। ओ अहाँ दुनू माय बेटा के कायद हम देखा देब। अच्छा। अहाँके वार्निंग और चेतावनी दऽ के हम जा रहल छी। जेतै तेल लले कि अथी। बिल्ली के बोलला से ना हम सब डराए वाला नहीं छियै। ठीक है, तऽ जहिया हमरा बहिन पर कोनो आँच चलि आयत ना, तऽ ई सिर्फ हाथ बान्ह बान्हे राखी बान्हे के लेल हाथ नहि देलकै हन, हाथ कहीं उठियो सकै है। ए, हमरा इज्जत नहि करबै ना, जा, अहूँ के इज्जत जे नहि हम कऽ जा। सकै।